लाल बउआ। हाँ बाबू। एह बाप रे बाप, भोज जे मुड़न के जे खा के जा रहलिए हन, मन पूरा गदगद क देलक। बाप रे बाप, पूरा गदगद। बाबू। आय लखिंदर बाबू तो थई थई कऽ देलकै। बाप रे बाप, एकदम छेहा थई एकदम थई कऽ रसगुल्ले देलकै। खाली उछलै। आय आ गजोधर बाबू तऽ नाम हंसा देलकै का। छोड़ा ना, गजोधर बाबू नहीं नाम हंसा देलकै, लेकिन लखिंदर बाबू देखा गजोधर ओकरा से बाबू ऊपर तऽ कऽ देलकै। छेहा आलूए के तरकारी परसि देलकै। आ। प्याज दुआरे घिना गेलै चला ओकर चला भोज। चला बाबू चला। आय लेकिन दही चूड़ा जे खेलियै। बाबू ई के हो? आय रे बा। रो भाई। बौआ, आय ई कोन जनाना है रे? उया तऽ हमरो ने रास्ता समझ पर में केने आबै। रहलै हन। ओ छोड़ा ना बाबू, चलो ना। के छी अहाँ? बाबू छोड़ा आय ना घर। राति का के छोड़ा ना, हटावा ना, चला ना। आय ए कोनो दुखियारी होतै, देखै छियै कोने खींचे है का। के छी, कतऽ घर पर है अपने के? है बाजियौ ना, है है केने छी अहाँ? है छिया अहाँ? होतै तब ना काने छी? बजतै। आय, एते देखै छियै राति कोन के है। जे अकेले ई रोड पर बैस के कानि रहल छियै, है की भेल? के छी, कतऽ घर पर है? हम घर से भगा देने या हमरा। अरे मन तो करे कतौ जाके मर जा, लेकिन हिम्मत नहीं होया, ताहि दुआरे बैठ के कानै छी। घर से बेला देलक हन? हमर घर घर वाला, घर वाला मारि पीट के भगा देने हमरा। बुझियौ, तें दुआरे नहि बेचारी रास्ता बैस के कोन है का। आय एते राति के भूतो प्रेत भऽ सकै कन। अगर प्यार निहारा तऽ अगर प्रेत हेतै तऽ अगर प्यार हेतै टेर, अगर प्यार निहारा। पगला छी। आय बुझे नहि अबै हौ ढंग जे भऽ सकै। सकल देख के आदमी के परेख लै है लोग। सकल देख के बेचारी के घर वाला मारलकै पीटलकै हन आ घर से बेला देलकै हन। बाबू कनिया। आदमीए है हो। अब राति बिरात के कतऽ जायब? कतऽ जायब? घरे पर न रहती? जाकर स्टेशन पर ट्रेन में कट के मर जायब, और कतऽ जा जायब? जा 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 जा, एहन बात नहीं बाजू, एहन बात नहीं बाजू। ट्रेन में जा कटि के मरि जेबा सब ऐसे की हेतौ? आँय? की हेतौ जब अपना घर दुआर जेबा से नहि? जिंदगी में तो यही ना नहीं जेबे बुझल ओहि घर नहीं जेबे। जब से चढ़ चढ़ के मार मारे कमा खटा के नहीं दैया तो घर में जाके की करू? घर से निकाल देने जेबे तैयो की जाके भेलै? हमरा मार देते। देखा ना हो मौगी के, देखै छा कपारो फूटल है। देखो, देखा ना हो पूरा मुंह कान में है चोट लागल। आय रे तोरी में देखियो तऽ मुंह कान फोड़ के मारने है। इएह ना हो। बुझा के घर वाला एक नंबर के निडरदा बेदरदा। पूछौ तऽ बेचारी के मुंह कान फोड़ फोड़ के मारलकै हन। आय कहलहुँ देखियौ हे, कहला से समस्या कहल नहि हेतै। किया मारलक अहाँके घर वाला? की बात छलै? आँय? बिना मतलब के तऽ नहि मारने हैत। अहाँ अहूँ कुछ केने हेबै घर वाला के तब ने मारलक। कमाई कटा नहीं, दारू पी। हाँ। एकोटा कुछो चोर चित के नहीं दे, ताहि ला कहै छी तऽ मारे बुझियौ। हमरा। रे अक्सर देखै रे मर्दावा सबके कि दारू तारी में जे है पी के जे निभेर भऽ जाइ है आ परिवारो के बिसरि जाइ है के परिवारो के। आँय, बुझब तऽ साला सब एक नंबर के कते कसाई। सुंदर है बेचारी। आँय, आ तेकरा मारि पीट के मुंह कान के फुला देलकै हन आ घर से बेला देलकै हन। देखियौ हे, ई रास्ता नहि नीक है कान, बड़ खराब रास्ता है बुझलियै। और कनि अन्हार हैत ना तकर बाद देखबै तरह तरह के आदमी सब चलै है कान। ताहि दुआरे कहै छी एहि रास्ता से साइडे भऽ जाउ, चलि जाउ अपना घरे लेकिन पर। अहाँ के घर छोड़ के नहीं भागे के चाही। हम नहीं जेबै ओहि घर, कते बेर कहै छी नहीं जेबै। जिंदगी में मर जायब हम लेकिन ओहि घर में नहीं के जायब। झगड़ा लगले रहै है का। आँय, अहाँ फेर बजर खसौ मर जाओ से बुझियौ मर जाओ ये, नहीं चाहिए बात हमरा। नहीं। कहलहुँ अहाँ अगर अपना गाँव नहीं जायब तऽ नैहरा चलि जाउ। हाँ। हम नहीं जेबै कतौ, कतौ आ जाके पीत अपन गोसा मर जायब। मेटा जा तऽ फेर चलि जायब। मर जायब अपन कतौ जाके। जा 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 जा। बाबू हो बाबू, की कहै देख छै? लाख ना हो मौगी के भाई कतौ ट्रेन तरेन में जाके कटि जेतै हो। ए, सुनू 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 सुनू। ये कहलहुँ ना अपने जे नैहरा जायब ना ससुरा जायब तऽ हम जे है एकटा इंसानियत के नाते कहि रहल छी जे हमरे घर पर चलू, राति भरि विश्राम कऽ लेब, हम खाना देबै ऐसे खा लेब। आ ओहिके बाद भिनसर उठि कऽ चलि जायब। आ नहि है तऽ हम दुनू बापू चलब अहाँके सासुर, अहाँके घर वाला के सास ससुर सबके सबके समझेबै, समझा बुझा देबै। हाँ, हाँ। चलब। लेकिन राति बिराति के नहि जाउ, जनाना छी ना, कोनो बात भऽ सकै है का, ताहि दुआरे चल। चल भाई, चल। हाँ, अच्छा, चलो। ठीक छै। चल। चलो। चल। बचियौ, इंसाने के इंसान काम अबै है का। जागते रहो, जागते रहो। देखो, देखो इसको बोले कि फरकी लगाने के लिए तो नहीं लगाया, वैसा ही बेफर्दे है, हैं? कैसा कैसा आदमी? दरोगा बाबू। नमस्कार नमस्कार। नमस्कार नमस्कार। बोले कि फरकी यहाँ पर लगा लेना चाहिए था ना। आब लगा लेबै का, अखनी गाम गेल रहिए भोज खेले मुड़न के। अच्छा अच्छा, भोज खाने के लिए गया था। हाँ हाँ हाँ। देखो एक ठो गैंग आया है, वो ठकहर गैंग है, किसी भी रूप बदल के, किसी भी भेष बदल के लोग के घर में घुस जाता है। हाँ। पैसा कौड़ी सोना चांदी सब लूट के भाग जाता है। सरकार, गरीब आदमी के घर में कथी रहतै का? आय, खेत करै छी, खाली अन्न पानि है मात्रे, आय, ना गहना है ना जेबर है, की लेतै? अरे वही हम कहने के लिए आए हैं, इसीलिए जाग के रहिएगा, सतर्क रहिएगा और सावधान रहिएगा। हमर बाबू तऽ राति में भरि भरि राति में 2 बेर 3 बेर उठल। वही वही हम बोल दिए। वो औरत कौन है? ई कौन है? आपकी पुतहु है? हाँ? नहीं, हमरा प्यास लागल है, पानी पिए के छै। प्यास लागल? हाँ। दरोगा जी, अपने छोड़ो ना आदमी बाबू। है, अपने आदमी है। छोड़ो ना, अच्छा, आवा ना। अच्छा, आप ही का आदमी है? अपने आदमी। ठीक है ठीक है, जाइए जाइए, जागते रहो। आबा बाबू, आबा आबा, पानि पिया दै छै हिनका। पानि बौआ, पीबै ना? दी पानि भरि कऽ। नहीं नहीं। नींद आबै छै। नहीं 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 नहीं, पानी पिए के यऽ। की भेल? जा, अखन पानि ता नहि पीबै? कहलियै हमरा प्यास लागल यऽ। उ लगै छलै कि जेना गला सूखा, लेकिन नहीं, अभी नहीं पीबै। नहि पिए के मन है तऽ हम दै छी। आ सुबह बुझाइ छलै मनमे कि पानि पियब, लेकिन अखनी प्यास कोई नहि बात लागल। नहीं, कोई बात नहीं। ठीक हो, कोई बात नहीं, कोई बात नहीं। आय। बाबू। कहलहुँ खाना पीना खायब? नहीं। आय? नहीं। नहीं खायब तऽ आराम करू, आराम करू, आउ। बाबू, कहलिया लेडीज छै आ लेडीज भऽ के बाहर में सुतै ई उचित बात नहीं है, बुझला कि नहीं? प्रिया सरपा तऽ अनजान आदमी के घर में ढुका दियै आँखि। तऽ आब अनला हक हन रोड पर से उठा के। तोहर माय वाला सबटा गाना जेबर घरे में रखल है पेटी में, चली एहि दुआरे केना अंदर घुसा दिए हम। तऽ की विचार हक? तऽ आब अनला हक ओतऽ से उठा के रोड पर से, तऽ आब एतऽ बाहर में सुता देबक तऽ ओहो की सोचतै बेचारी? हैं, ओतऽ से नींद नहि आयल, हमरा बाहर में सुता देलक अकेले, कहै छै घरे में की करबह? अगर कोनो दिक्कत है तऽ कोई बात नहीं, हम चलि जेबै। आहा, कोनो बात नहीं, कोनो बात नहीं। ए देखियौ कतऽ जेबै अहाँ? बुझियौ, बुझियौ। आँय, कहाँ जायब? आउ ना, घर खाली है। घरे में सुत रहू। कोई नहीं है हमरा घर में। हम ही बाहर में हाँ, सुत रहब। दुइये बापू तो एहि घर में एते बड़का अंगना में दुइये बापू जा, जा, छी। जा। की कहै छी? बेचारी के मन में तकलीफ भऽ आउ गेलै। आउ देखा दै छी। आउ। जा। आउ। बौआ, ओछान झाड़ि दिअ रे। हाँ हाँ, झाड़ले है। आउ। ओछान झाड़ि दी। आउ। एतऽ अहाँ सुति सकै छी। देखै छियै पंखा लागल छै, पंखा चला दै छी, अहाँ सुति रहू, बुझलहुँ? आराम कऽ लिअ। आ देखियौ। सुबेरे उठि कऽ है ना हमरा उठा देब चौकी पर से, ताकि हाँ। अहाँके संगे जब अहाँके घरवाला के समझायब बुझायब ठीक। जेना किया करै छियै। ठीक है, हम दुनू बापू तऽ हैया चौके पर सुतल रहब, बुझलहुँ? सुति रहू। हाँ। सुति रहू। आबा बाबू, आबा। आय, बाबू। हाँ बौआ। आ बाप रे बाप, की कहै छै, मन अब तऽ भऽ गेल खाके, जेना लागे हकन, आय, जेना लागे है रसगुल्ला गुरैक रहल हक। ए जखने सुतबिही कि बस सब बचि जेतौ। आ आय, सीताराम सीताराम। सीताराम, जय राम जय जय राम। गजब गजब के लोग है ने हो बाबू। दहिना करे सो, दहिना करे पाँच धरतौ। ओ, हाँ। दहिना करे, ई दहिना हाथ। इधर हम घूमल छियौ। हम इधर घुमि गेलियै। बहुते भऽ गेलै नौटंकी, आब देखऽ दे पहिले जे काम ला आयल छी से काम करऽ दे। कथी कथी सब छै? अरे जेवर गहना हत्ते ज्यादा पैसा रुपया हाँ ई सारा पैसा रुपया लगा सारा घर गहना लगा तो हम एक दिन में मरले मर बचबे भाग दे ऐसा पहले कि कोई उठाए हमरा सब सामान लग भाग दे कथी है और कथी छै और कथी छै ज्यादा लोभ में रहब तऽ फँसि जायब जतबे हाथ लगल ओतबे लऽ कऽ भागै छी ओतबे लऽ कऽ भागै छी देख ले तो सुतल छै सुतल छै दुनू बाप बेटा सुतल है ना रह सुतल बुआ चैन से दुखियारी बेचारी लाचारी के घर लौने छला रह सुतल चैन से हम तो चलिए सारा संपत्ति हंसैत कऽ बौआ ए की भेलौ चुना लाल हँ बाबू बौआ हँ अरे तोरी में देखियो केबाड़ खोलले है रे बुझक बुझक उ जना ना बुझाय केबाड़ियो नहीं लगा के सुतले बुझियो बुझियो वहिना में जे है कुत्ता बिलाइ घुस जाय है कोन के बार हो यहाँ देखै छी घर के मुंह आइ मारबै देख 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 ई के बार किया खुलले हो अरे तोरी में रे बौआ चुना लाल के वाला बाबू रे कहाँ जनाना रे आइ मारबै रे जकरा सुतल यौ जनाना कहाँ है का ओ भाई आइ ओकरा तऽ एतऽ तक छोड़ि गेल छलियै ने हौ सुतैत कालमे आइ हाँ वएह तऽ कहि रहल छियौ आ केबाड़ी तऽ लगा देने छलियै ने अरे बाप की भेल रे बौआ आइ रे पेटी पर रेडी एना कऽ धेने छलियै हाँ। रेडी एतऽ देखलियै रखल आइ कतऽ छलै खोलि के देख- राखल? खोलि के पहिले देखे दे हमरा अरे बाप रे बाप की भेल हौ रे सबटा गहना जेबर रुपैया पैसा लुटिया लेलकौ रे बाबू। My गे my बाबू रे ई तऽ हमरा सबटा बुझाइ लूटि के लऽ कऽ चलि गेलै हौ मौगी एक नंबर के हे डर भगवान बाबू जल्दी तकक ना ई मौगी हमरा हमरे में हेतऽ कतौ हमरा हमरे में कतौ हेतऽ वो लूट गई बर्बाद भ गेली हो बाबू के मार गेलै मौगी हौ जिंदगी भर के हे कमाई छै भगवान। जोगा के रखने बाप रे बाप रे कता गेलै बौआ रे सबटा लूटि लाटि के चलि गेलै हौ हम तऽ बर्बाद कुछो भऽ नहि गेलै रे बाप रे रे के हम बाबू भैया चले गहना गुड़िया तोरा माय के जोगा के रखने रहियो ओकरा भलाई केलू आ उ हमरा रुपैया सबके रखने पुराइ अरे क्या रहियै। हुआ ये दरोगा जी बर्बाद भ गेली हा दरोगा बाबू। लूट गेली हा क्या कहू हुआ के नहीं रहली। हुआ क्या जिंदगी भर के कमाई छली जोगा के रखने सरकार हाँ। आ सबटा लूट के लऽ गेल कौन लूट कर गया यो सरकार वएह जनाना जे राति में घर में रखलियै हम अच्छा ये थी ए तू घर हाँ हाँ या या मौगी है या। या मौगी है यही थी। ओकरा मारू ए, छोड़, मारू छोड़। ओकरा बाप या रे मौगी छलै हमरा घर में बाप। तुमको तभिए कहे थे ना ये कि ये करनी। आँय इएह काज करै छ तू बहाना कहै छी के बस्या मारलक हन हाँ। घर से बेला देलक हन आ घर में अरे घुसि इस कऽ सब का डकैती गैंग करै छी। चलता है लुटेरा गैंग तुमको जब बोले कि ये औरत कौन है तो तुम लोग हम लोग को हमको बगला दिया कि तुम बोलने नहीं दिया कि कौन है नहीं है यही थी सही यही बात बात जे- सरकार हम तो समझ ले कि दुखियारी है दुखियारी मारला नहीं। मारलकै हन। जब ये उसको हम देखे उस समय तभी हम इस पर शक आ गया हमको अब तब जाकर हम छुपे हुए थे बाड़ी में जैसे ही तुम्हारा सामान लेकर लूट के भागने की कोशिश किया मैं इसको दबोच लिया पकड़ लिया दरोगा जी बहुत बहुत धन्यवाद अहाँ के हाँ, जान दरोगा वक्त पर ओकरा हम पकड़ ले ए, सामान दो ई तो हम सब की जाने गेलियै सामान दो इसको। आ, ये ये बेटी दो इसका सामान ना खोज खोज चिन्ह बाबू चिन्ह सबटा आय, बाप रे बाप धर बउआ हे देखियौ भगवान कते रुपैया पैसा है देखक तऽ। गहना जेवर सबटा कनिया वाला है बुझली देखो कनिया वाला हैं? धर बाबा। बाप रे बाप, ला बाबा। प्रशासन कितना समझाएगा तुम लोग को, कितना समझाएगा? हैं? दिन रात कहते हैं कि जागते रहो, सतर्क रहो, सावधान रहो। सरकार आज दिन के बाद हम चौकन्ना भऽ कऽ रहब, चौकन्ना भऽ कऽ रहब हम, बुझली कि नहीं बुझली? ठीक है, हम इसको ले जाते हैं थाना आ जेल में बंद करेंगे। ला जाओ। दुर्गा जी, आज तो थाना में सह जेतै जेल में। नहीं, अगर ऐसा ला जाओ कैसे छोड़ जेल में देंगे? बंद कर दियो। तुम जो पकड़े हैं, तुम्हारे ही पकड़ने से तुम्हारा जितना भी गैंग है सब अपने आप आ जाएगा। तुमको पकड़ेंगे, अपने आप आ जाएगा। हाँ, हाँ, ठीक बाबा। है, लेकिन हम कान खोल के सुन लो, कह देते हैं, छोड़ा दिया ना। सतर्क छोड़ा रहना, दिया। सावधान रहना। आजकल में किसी पे कोई भरोसा नहीं है, इमोशनल करके ब्लैकमेल कर देता है। सही बात कहते हैं, सही बात कहते हैं। बाप रे। देखलिए सब्सक्राइबर वो अपने सब केहन देखलिए केहन लोक होइ छै हो बाबू हो। एना में के केकरा पर विश्वास करते का? आय हम कहलिए दुखियारी है, घर वाला मारलक हन, पिटलक हन, तें दुआरे रास्ता में कनै छलै आ से पकड़ के बुझो घर में स्थान देलियै आ से धोथिया की केलक, सबटा गाना जेबर रुपया पैसा लूटि के लऽ कऽ भागि गेल। आय ताहि दुआरे कहै छी अपने सबके कि एहन एहन लोक पर जे कखनो भरोसा नहि करब, नहि तऽ कखनो कुछो कऽ देत। जेना हम लुटेलहुँ तेना तऽ अहूँसँ लुटा जायब। ताहि दुआरे बात पर चौकन्ना रहब, अपने सब चौकन्ना रहब।